ना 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 होली होली हैप्पी होली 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 हैप्पी होली। अरे हां कतौ जाइ छी जूता सुता लगा के तू? गे जाइ छी ने कतौ। होली के दिन में कतौ ने जाना हो तो घर में रह। खेलिए कहां खेलिए? देख तू टेंशन नहीं ले। हाँ। हम जाइ छी ससुराल बुझले आ खाना सना वही बनल है वही खावे पीबै आ वही रंग खेलबो। अरे ये नहीं रंग खेल सकै छी तू जाइ छी ससुराल। आइ गे केकरा जोरे रंग खेलिए हैं? मन लगी है नहीं आदमी सब कोई ना है। ए काका से जे रंग खेला काकी से जे रंग खेला बहिन से जे रंग खेला। पहले खा ले चल। हम कुछो नहीं खाओ पीबो कहै छियो जिद नहीं कर हम जाय दे। रे हम जिद कर छियो कि तू जिद कर छी जाइला? त हम जाबो तो जाबो। तो खा ले ना। ए नहीं खाबो दिमाग खराब नहीं कर बुढ़िया। रे भाने फिर कुछो होता नहीं तो हमरा नहीं कहिए। आगे बेटी गए। हां मां गे मेजबान के फोन केलही या? हां कइने छलियो कहियो अबै छी। आ या देखै त मांस बनि गेलै पूरी बना लेली। कहलिया जे पबनी तिहार के समय है जल्दी से मेहमान अइतै त नहि होइतै। कहने छियो अबिते होतै रास्ता में बड़ी कला छली फोन कइने। हां त मेजबान के कहिए बढ़िया से अबै ले होली है सब कोई दारू सारू पी के रहे अपन मगन में रहे। हां त हमर मेहमान ओहन नहीं है। त मेजबान ओहन नहीं से हमरो पता है आ की ठेकान दोसर कोई दारू पी के कहूं कतू जबरदस्ती करे लगते तब। देखो अखनी बेटी है अहा बोललिए बुझ गेलिए हम सब जमाई के सामने में ई नहीं बोला हम जे दारू पी के कथि कहते मेजबान कहू त। हां गे मां हमर बात ने बुझे फोन के के मेजबान के बढ़िया से अबै ला घरे। हां होते कहि देबै। गेला न कनका बतिया छी साँझ बीतल जाय हे कखनी औतै। ले हां हां हम छी my खुश रहो खुश रहो। हाँ कखनी आबै मेहमान? ए होते होते राखू राखू आ अबै हो। हाँ अबै सुन ना। हाँ। मुरही मांस पुआ पकवान। हाँ। सब चीज ओरिया के रखने रही एते देरी खाइ ला दिया। होते होते my गए ओकरा हमरा दिमाग में यार एना लगैली ना उ सुनते रहले बुझी ना। ये तो मनसा दीदी का घर वाला जीजा। हां रुको रुको ना। हां केना है जीजा जी? ठीक है। हां हां केना है? ठीक है उतरा ना उतरा ना। चलो ना घरे खेली छी रंग। जा आहू जा नहीं खेलने में पहले पता नहीं सब खेलते सब छो खेवो पीवो नहीं कैली यार पहले रंगे खेल। भाई पिए के टेंशन केना नहीं। आराम आराम से आराम से आराम से आराम से जाए अपन। हैप्पी होली ए जीजा। पागल आदमी सब कल के होली खेलब अब पूरा कपड़ा के पैर चीर देलक हमर। अब ससुराल के ना जब हम सार सब के दिमाग नाम के चीज ना है। आप कथी करबी हम ये हालत में जब ससुराल हमर माय सही बात कह चलिया आइ के दिन में कतौ नहीं जो देखी कोन दशा भ गेलै। ई सार सब खुनिया छलिया हमरा गर्दनो चपि दिता है। बाबू केना जाऊ सार अब ससुराल में कोनो इज्जत नहीं रहते है ना के जब आए सार सब के धनिया में जते कुत्ता सब काट। होली है केना है? मारबो ने करही बा हमरा साथ मजाक कैले त। रे बा त होलियो के दिन में मजाक करियै कैले हमरा के मजाक करबी? जा अबीरे ने लग के आल छी त अबीरे लगा देती पूरा मुंह में। लगैती ना त हमहु गाय पर के लूट लेती। रे बा कैला गार पर आई के दिन में आ आ ये त हमरा रंग ला लगेबे। त फौजी छी त लगाब नै कैला भोज होते त रंगे लगैती। चलो रंग लगा देलके त कोन भारी बात भ गेलै? भ गेलै कोन हमरा साथे झगड़ा भ जेतै त वहां लगा देबे। ए साई के से त कैला डराइ छी आय? कोना न डरेती हमरो सब के बहू है त हम कहां कहै छी बहू के कथू? नहीं कहै छ कोई लगा देत रंग ना त अभी त 10 गो गाय पर। ई वही के केना बजी जना बुझाय एक जबरदस्ती होली खेले तेना एते गाय पड़ल लगी। साहब कुत्ता सब सब पूरा मूड खराब कर देलक। मैं गोर निकाल निकाल भीख मांगा कोही के कोढ़ीबा निकाल निकाल हमरा घर से। अरे अखने भीख मांगा सच में हमरा हमरा घरे कल निकाल my निकाल ए my नै क तोहर my नै छियौ भीख मांगा नै छी कर के छता के छता हम आगे जमाई जी जमाई मुंह मुंह बढ़िया मुंह बढ़िया हम अपना बेटी के एहन जमाई खोजब निकाल निकाल my निकाल रे कथी चिनियौ तोरा गए कपार खा गेल हमरा भगवान जो ना निमर से चिन्हू हमरा सब बढ़ना नहीं है छांट देबै हम तोरा हम कहला छियो तो हमर के हम आगे जमाई छी भगवान गई दैया आपने बेटी के मनसा के बचाओ मनसा के बचाओ गए के केहन कोढ़ीबा भीख मांगा है बेटियों का नाम पता लगल है गए मनसा गए देखी बा देखी भीख मांगा कथी आ चिन्हू हम आए घर वाला छी ना कि दे ई के है चिन्हली है हम ने चिन्ह छियै तो कहे हो जाओ करम घर वाला हो कहानी ए कोढ़ीबा कहां के भीख मांगा ने हम आगे घर वाला छी ए होली के दिन में मर्डर कैला हेबे निकल ना जो ना दोसरो दुआर भीख मांग जो ना निकल जा निकल तो उठा नहीं मिली लग नहीं जो निकल ना ए भगवान ए काफी बेलाई ससुर जी गोर लगी छी कोढ़ीबा कहां के मार खला मोर कटाई जो ना भीख मांग के खै भग दे बबका खा ये मां खराब कर छी ये ते कतौ भेलै अगर जीत होली में आके काटा कछमा खा रे काठी के बाबूजी काठी के बाबूजी एक मिनट रुको रुको अहाँ सबके बुझाय कथी हम भिखारी छी ना भिखारी नै छी त के छी एक लोटा पानी लाओ तार कत तू हमरा घर के मेजमान छे त पानी ला पानी ला ए घर में कत भगल पागल है पागल है निकाल घर से बाहर कहीं हमरा कोन से ये चिल्ली है आप कहो ना आप मारो ना काची गोर गोर लगे छे गोर लागू ना ये के आके मार मार गलती भ गेलै कपड़ा लत्ता नहीं छलै जे ई झूला पहिर के एलै कुत्ता छल कटना हमरा शौक छल लागल कोइया कट लगा कोइया रास्ता में अहाँ गांव के छाड़ा छोरी सब कथी केलक कथी केलक रास्ता में कल की जीजा जी रुकू रंग खेले छी पूरा मुकान रंग रंग अबीर तोप देलका ताहिके बाद ई सब फाड़ चीर देलका मारबो केलका सब आदमी मिल के हमरा गई दैया गई ताहि दुआर त कहबे छलिएगा कि होली के दिन में कहे बच के अबै ले त बाते ने पूछे बच के अबै छलिए नहीं आलखिन हां एकटा बात कहू त उ सब आन बिरान छलिए मारल के कोई बात नहीं लेकिन घर आइया तो उ सब प्राणी मार लिए हमरा हे जे सपत खुआलू नहीं छिन हम कहले भीख मांगा आबि गेल आइ के दिन में 3 गो भीख मांगा छले पुआ मांगला त सठि गेलै ओहि ला रखने छलिए तै पर मारऽ लगलिए अब हमने कुछो खेबे नहीं होली खेलबे हम जाइ छी नहीं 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 घर ल जो कपड़ा ये सुनू ना दुकान पर जाओ आ ओतऽ से मुंह लेने आ देह में मालिश करवा दै छी मार नहीं चल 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 घर ल चल घर ल चल गए कहै छलियै या बाइको सब लऽ कऽ नहि अलै या केना चिन्हबै। नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै या अहिना नीक नीक वीडियो देखऽ के लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै या तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जब वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर कर देबै, लाइक कर देबै, कमेंट कर देबै, सब्सक्राइब सेहो कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कह दियौ, हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।